नमस्कार, ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जनकपुर धाम के भानु चौक लग में उपस्थित छी आ एहिठाम हमसब आम जनतासँ बातचीत करैके प्रयास करब, एहिठामके स्थानीय सबसँ बातचीत करैके प्रयास करब, किएक तऽ हरेक जतेक नेपालके जे जनता छै सब गोटा जे छै से जेनजीके समर्थन केने छलै, नया पुस्ताके आन्दोलनके समर्थन केने छलै। जेनजीके आन्दोलनसँ जे छै से बदलाव अनलकै, जे इतिहासमे कतहु कोनो ठाम नहि भेल छलै ओ इतिहास जे छै से रचि देलकै। लेकिन अखन देखल जाय तऽ जेनजीके वास्तवमे ई चीज छलै जे पर्सनल किनको कोनो चीजमे आगि लगाबी, पर्सनल कोनो चीजमे जे छै से लूटपाट करी, व्यापारी सबके दोकान सब लूटी, ई चीज जेनजीके कतहु जे छै से सोच नहि भऽ सकैए। तऽ एहिके विषयमे हमसब बातचीत करब, जे एहिठामके स्थानीय सबसँ बातचीत करऽके प्रयास करब, जे अखनो अगर देखल जाय तऽ जे सुरक्षाके बात अबै छै, अखन फेरो हम अहाँ हार गुहार लगेली पाछाँ तऽ सुरक्षाकर्मीके लए गेल, लेकिन ओहि सुरक्षाकर्मीके जे छै से हरेक चौकीमे हरेक ठाममे जे छै से आगि लगा देल गेल छै। अखन दूर दूर तक लए देखबै तऽ अहाँके एकोटा जे छै से नेपाल पुलिस अहाँके नजरमे नहि आयत नेपाल आर्मीके बाहेक, किएक तऽ जे हुनका सबके अखन रहऽके ठाउँ नहि छै, छै कहाँ छै। लेकिन जखन दिन तऽ आदमी कटै छै, लेकिन रातिके समयमे जे छै से आदमीके डर भय अबै छै, किएक तऽ एहन अखन अवस्था भऽ चुकल छै कि पर्सनल रिस्क भी जे छै से एक दोसरपर निकालऽके प्रयास कऽ रहल छै। तऽ एहि सबके विषयमे हमसब जानऽके प्रयास करब, एहिठामके स्थानीय सब अखन कोन रूपसँ लऽ रहल छै, एहिठामके जे तोड़फोड़ भेलै, जाहि प्रकारसँ जे सरकारी चीज सबमे जे छै से जरा देल गेल छलै। अखन ताहिके लऽ कऽ तऽ जे रातिओमे विभिन्न ठाममे अखन देखल जाय तऽ गाँव घरमे, ओना शहरोमे जे छै से तारापट्टी सबमे चोरीके घटना जे छै से बढ़ि चुकल छै। एतेक कैदी जे छै 23,000सँ बेसी कैदी जे छै से निकलि चुकल छै जेलसँ, ओ सब अखन विभिन्न केसमे जे छै से पकड़ायल हेतै, लेकिन अखन ओ सब जे अगर अबै तऽ आदमीके ककरो जान लेतै, ककरो घर लूटतै, ककरो जे छै से रेपके केस सब एहनमे बढ़तै। तऽ एहिमे एहिठामके आम जनताके की राय छै, की कहब छै आ कतेक ओसब भयभीत छथिन, से हुनका सब सङ्गे बातचीत करब आ हुनका सबके बात जहिनाके तहिना अपने सबके समक्ष राखब। हाँ, तहिना हमसब हरेक आदमीके प्रतिक्रिया बुझऽके प्रयास करब, सबके भाव समटऽके प्रयास करब। अपनेके नाम की छै? हमर नाम संतोष कुमार यादव। संतोष सिंह, की अहाँ सब रही समर्थन केने जेनजीके, कथी सोचि कऽ? जेन जीके समर्थन हमर सबके छलै। हमसब जेन जीके धन्यवाद दै छियै जे वास्तवमे देशमे परिवर्तनके बहुत आवश्यकता छलै, परिवर्तन भेनाइ भी छलै। आ जेन जीके एहि दुआरे धन्यवाद दै छियै जे जेन जी आन्दोलनके सफल बनाके परिवर्तन कऽ देने छै नेपालमे, ताहि दुआरे ई परिवर्तनके आवश्यकता एकदम जरूरी छलैए। कि ई सरकारी कार्यालय सब जरनाइ उचित छलै? अखन सी डी ओ ऑफिस सब विभिन्न ठामके जरा देल गेल छै, एहिसँ केकरा क्षति बुझा रहल अइ? हँ, जहाँ तक आन्दोलनके क्रममे जे सरकारी कार्यालय सब जरेलै ओहि प्रति जेन जी लगायत जे एहि आन्दोलनमे सहभागी छलै सब दुखी छै। जे सरकारके सम्पत्ति नष्ट भेनाइ, सी डी ओ कार्यालय नष्ट भेनाइ, ई सब सरकारके सम्पत्ति नष्ट भेलै। ई प्लान जेन जी के भी नहि छलै, ओहिमे किछु बाहरी शक्ति वा घुसपैठ कहियौ ओहि हिसाबसँ ई सब जे छै से भेल छै। ई सब राज्यके लागि नहि होना चाही, जे घटना घटि गेलै ई नहि होना चाही। ई जेन जी के प्लानिंगमे नहि छलै, ई कोनो दोसर शक्ति आबिके ई काम केने छै, से चीज छै जे छै से। की लागि रहल यऽ अहाँके? दोसर शक्ति कतऽके लागि रहल यऽ? या बाहरी घुसपैठ कही या तऽ एहिठामके किछु पार्टीके घुसपैठ कही, केना बुझा रहल? आब एहिके एग्जैक्ट रूपमे नहि कहि सकै छियै जे इहे शक्ति आबिके वा इहे पार्टी, कोनो ककरो निचोड़मे नहि कहि सकै छियै एखन तक लए। एहि दुआरे जे एहिके कोनो तथ्य नहि छै, प्रमाण नहि छै जे के केलकै ई घुसपैठ। ताहिके लऽ कऽ जेन जीके नामपर किछु अराजकता भेल छै, ई यता नितान्त जेन जीके नाम लऽ कऽ किछु अराजकता भेल छै, लेकिन के केने छै से यथार्थ नहि कहि सकै छियै एखन, जे के केलकै से चीजके एखन हम अहाँके कोइ प्रमाण नहि दऽ सकै छियै। जी, बहुत बहुत धन्यवाद। की नाम भेलै अपनेके? हमर नाम राम सुन्दर कामती, पेशासँ हम शिक्षक छी। एहि जनकपुर धाम उप महानगरपालिकाके 17 नम्बर वार्ड विद्यालयमे कार्यरत छी। अखन कोन तरफ देख रहल छी देशके, कोना देख रहल छी अपने दृष्टिकोणसँ? अखन देश बहुत संक्रमण कालमे है, कैला देशके जे सुरक्षाके जे जिम्मा जे लेने है ओ निकाय बहुत निष्क्रिय भऽ गेलै। जनपद प्रहरी भेलै, सशस्त्र प्रहरी भेलै, जे देशके कानून संविधान अनुसार देशके सुरक्षा जिम्मा हुनका पर है, लेकिन ओ सब अखन परिस्थितिके चलते निष्क्रिय भेल है। एहि घटना GNG के जे आन्दोलनके जे असर पड़ल हेतै, असरके चलते ओ सब किछु पछाड़ी बैक भऽ गेल है। ताहि दुआरे समस्या सुरक्षा पर, सामाजिक सुरक्षा जे समाजके सुरक्षा पर बहुत अखन गम्भीर अवस्थामे जा रहल है। लोक बहुत चिन्तित है, भयभीत है, त्रसित है, कोन ठाम निकलब, केहन घटना हेतै, के कतऽ कथी करतै, लूटपाट आओरके जे घटना आओर भेलैए से परिस्थिति आओर देखिकऽ मतलब पूरे चिन्तित अवस्था सब जनता महसूस कऽ रहल है। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै अहाँके? हमर अमित झा नाम भेलै। घर एहिठाम छै? जी एकदम। हँ, जेनजी आन्दोलनके सबगोटा समर्थन केने छलै, या कही तऽ सम्पूर्ण नेपाले समर्थन केने छलै, लेकिन अखन जे ई अवस्था छै जाहिमे पूर्ण रूपसँ सरकारी कार्यालय सब कही जे राजस्व कार्यालय भऽ गेलै, एहन कोनो सरकारी कार्यालय नहि छै, ई कार्यालय जरलासँ केकरा असहज भेलै? देखियौ, एहिमे जनतोके असहज भेल छै, व्यापारियो सब मर्मितमे छै, आओर हरेक जनता आओर जेनजीओके प्रभाव छै भेल। ई नहि छै जे जेनजीके प्रभाव नहि छै भेल, लेकिन रहि गेलै बात कि ई सरकारी निकाय हमर अहाँके धरोहर छलैए, ई चीज नहि मिटऽ चाही। ई चीज कहलाके बाद आवेशमे कऽ देलकै, गलती केलकै, लेकिन हमरा अहाँके लेल पाछू हम अहाँ 20 साल पाछू चलि गेलहुँ, कैलाकि हरेक व्यापारीके या जनताके कोनो चीजके डटे नहि रहि गेलै। आब मानिकऽ चलू पहिले की छलैए, मधेश आन्दोलन लड़ै छलियै केन्द्रके लेल, हमरा ई चीजके अधिकार चाही। एखन अहाँके आब फेर डाटा लेबऽके लेल फेर काठमाण्डू केन्द्रेमे जाय पड़त, कैलाकि हमर अहाँके जे डाटा सेन्टर छै सेहो तऽ काठमाण्डूएमे छै, एतऽ तऽ नहि छै। आब हमरा अहाँके तऽ ई समस्या छै जे हम अहाँ आब डाटा अनबै केना। सबसँ बड़का विलम्ब तऽ एतऽ सबसँ बड़का चीज एतऽ दुर्घटना से चीजके छै। आओर जेनजी केलकै, नीक केलकै, लेकिन हमरा अहाँके लेल बहुत तकलीफमे छी, व्यापारी आओर आरो मरि रहल छथि। जेनाकि ई जेनजीके अहाँ सब तऽ छलियै समर्थन केने, आन्दोलनमे उतरल छलियै, ई केना जे छै से मानसिकता हुनका सबके भऽ गेलै जे ई आगजनी करबाक? प्रहरी जे सुरक्षा हमरा अहाँके दै छलै, आइ वएह सुरक्षाकर्मीके कही तऽ घर निकाला कऽ देल गेल छै, केना कऽ कऽ प्लानिंग बनलै? देखियौ, एहिमे हम अहाँ किछु नहि कहि सकै छी। आब की छै ने, एहिमे बहुत मासमे हम अहाँ की केओ भी आदमी कंट्रोल नहि कऽ सकैए। आ मास भनेको की छै, अनेक थरी अनेक विचार अनेक किसिमके आदमी छै, शिक्षितो छलखिन हँ, बहुत नीक काबिलो राजनीतिकसँ जुड़ल, अपन परित्याग कऽ कऽ जेनजीके समर्थन केने रहथिन। ई नहि छै जे सिंगले कथी कहै छै जेनजी एकटा बच्चे सब समर्थन देलासँ नहि भेलै, सब जनकपुरवासी समर्थन देलखिन। लेकिन आब एहिमे की छै, मासके हमरे अहाँके 5 आदमीके परिवार छै, 5 आदमी एक हिसाबसँ नहि चलै छै, आ ओहिमे भऽ सकै किछु अर्घ रूप सब या कोनो दोसर आदमी सब घुसपैठिया सब आबिकऽ दोसर हिसाबसँ केने होइ, लेकिन एकर मेन चीज हम अहाँ नहि देख कऽ एनालाइज कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद। हँ, की नाम छै अहाँके? हमर निशांत कुमार यादव। अखन जे ई देश सम्पूर्ण रूपमे कही तऽ एकदम पाछाँ भऽ चुकल छै, अखन तक लए जे छै से इहो नहि टुंगेलै कि आब ई राज्य के चला सकै छै। जे एहिठाम क्षतिपूर्ति भेलै, एकटा अहाँ सब युवा छियै, कोन रूपमे अखन लऽ रहल छी? देख ले, सर्वप्रथम की छै कि ई जेनजीके आन्दोलन रहै, युवाके आन्दोलन रहै, एहिमे सम्पूर्ण देश समर्थन केलकै। लेकिन आइ की देखा रहल छै कि ई आन्दोलनके कतहु ने कतहु अन्य रूपसँ युवा सबके उसका कऽ एगो देश प्रति जे अहाँके की रहै कि भ्रष्टाचार विरुद्ध रहै नहि रहै से बात नहि, देश प्रति आओर पुरान राजनीतिक दल प्रति जे युवा सबमे जे आक्रोश रहै, ओहि आक्रोशके किछु राजनीतिक दल कहियौ या राजनीतिक कर्मी सब कहियौ, एकरा सबके एकरा जमातके अहाँके उसका कऽ आइ अहाँके देशके एकदम पाछाँ धकेलैके काम केलकै, देशके अहाँके विखण्डकारी करैके काम केलकै। ठीक छै, अहाँके यदि जे आन्दोलनके ककरो नेतृत्व हुअ पड़लै ने एक आदमीके, आइ तक लोक नेतृत्व अगाडि नहि एलैए। दोसर बात, अहाँके जब आन्दोलन भेलै तकर माँग की से अहाँ एकरा एखन तक लऽ एगो माँग लऽ कऽ अहाँके उपस्थित हेबै, हमरा सबके ई माँग हइ अहाँ पूरा करू कहि कऽ नहि एलैए। आओर देशमे की भऽ रहल छै कि अहाँके आन्दोलन भेलाके बादोमे अहाँके आइ तक लऽ एहिसँ बड़को आन्दोलन भेल एहि देशमे, लेकिन आइ तक लऽ एहिसँ बेसी मास रहला आन्दोलनमे प्रहरी सेना अहाँके सुरक्षा देलकै, लेकिन एहिसँ कमे आन्दोलनमे अहाँके जनकपुर सनके ठाउँमे अहाँ देखियौ तऽ प्रहरी आ कथी कहै छै सेना एकदम निष्क्रिय भऽ गेलै। किया? कारण किया? हुनका सबके घर सब बेघर कऽ देलियै, अहाँ सब जरा देलियै, तब ने जाकऽ पाछाँ पड़ि गेल हेतै। नहि, शुरूमे अहाँके जनकपुरमे कोनो ककरो घर जलाबैवला बात नहि भेलै। अहाँके जब सेना आओर प्रहरी देखल लोक डराइ हइ, ओ सब अपने निष्क्रिय भेलै, तकर बाद अहाँके जलाबऽके काम केलकै। कैला कि हम देखऽमे की लागल हमरा, कतहु ने कतहु बाहरी चल खेल छै देशमे, नहि तऽ सेना एके रूपमे अखने तक देखियौ आइ देश अखन तकमे राष्ट्रपतिके सम्बोधन, राष्ट्र अखन तऽ राष्ट्रपति छै ने यौ देशमे, राष्ट्रपतिके राष्ट्र नामपर सम्बोधन हुअके चाही ने। अखन सेना चल खेल करि रहल छै, लेकिन राष्ट्रपति अखन तक तगारी नहि एलै। हमसब एकेटा बात कहबै कि ठीक छै, अहाँ जेनजीके आन्दोलन छै, मांग छै, अहाँके युवा पुस्ता आबय पड़लै, लेकिन युवा पुस्ता आबय पड़लै। आइ जेनजी कहि रहल छै सुशीला कार्कीके प्रधानमंत्री बनाउ, कि ओ सुशीला कार्की युवा पुस्ताके नेतृत्व करऽवला है? कैलाकि हम अहाँ 74 वर्षके आदमीके हटा कऽ युवाके लाबऽके बात नहि केलियै, युवा आबऽ पड़लै, युवा केकरो अहाँ प्रधानमंत्री बनबियौ ने। अखन देखियौ, अखन हमसब फेसबुकके देखलियै, लड़ाइ भऽ रहल छै काठमाण्डूमे, अपनेमे अपने जेनजीएमे 2 टीममे लड़ाइ भऽ रहल छै। की भऽ रहल छै? तऽ बालेनके समर्थन छै ने कि सुशीला कार्कीके बनाबऽके बारेमे? तऽ भाइ बालेनके समर्थन तऽ बालेने कोनो युवाके देबऽ पड़लै ने, बालेन केला सुशीला कार्की दे दे। जेनजी के अहीं सब मतलब समर्थनमे रहे, मतलब जेनजी के केने बालेन सब जे हमसब अहाँके पाछा छी ई चीजके आन्दोलन के, तो केना बुझा रहल कि आब गेम नहि तऽ खेललकै बालेन की? बालेन गेमे खेललकै, बालेनके अपन ओ स्वार्थ छै, एहि भीतरमे बालनके अपन स्वार्थ छै, बालनके जे स्वार्थ रहै ओ पूरा भऽ गेलै, लेकिन एहि देशके स्वार्थ अहाँके पूरा नहि भेलै। जीतल अहाँके राजनीतिक कर्मी या आन्दोलनकारी कतबो जीतलाके बात करी तऽ जीतल नहि छै, देश पूरे हारि गेल छै अहाँके। की नाम छै अहाँके? सरोज मलिक। घर कहाँ छै? जनकपुर वार्ड नंबर 16। ई जेनजी के जे आन्दोलन भेलै परिवर्तनके लेल, ई आन्दोलन जे छै से भेल छै, हरेक परिवर्तनके लेल आन्दोलन जरूरी छै, लेकिन जाहि तरीकासँ अखन जे अवस्था भऽ चुकल छै समग्र देशके, तऽ एहिके बारेमे की कहऽ चाहबै, की धारणा छै अहाँके? देखो जेनजी के जे आन्दोलन छलै ई सही बात है, लेकिन जाहि तरीकासँ जाइके चाही ओ तरीकासँ नहि गेलै, मतलब ओहि कारणसँ अभी देश बहुत 10-15 साल पछाड़ी चलि चुकल है, एहिके लागि मतलब जे तरीका जाइ से नहि गेलै, लेकिन गलती मतलब गलती डिसीजनमे चलि गेलै। बहुत बहुत धन्यवाद। तहिना की नाम छै अपनेके? हमर नाम रीमा झा भेल। रीमा, अखन के आन्दोलन जेनजी पुस्ताके कहै छै, नया पुस्ता कहै हुनका, तऽ ओहि आन्दोलनके अहाँ सब कोन रूपमे लऽ रहल छियै आ केहन अखनके जे अवस्था छै से केहन अवस्था छै जनमानस? हमर हिसाबसँ लगैया किछु ठाममे सहियो भेलैए, किछु ठाममे गलतो बहुत भेलैए, हमरा जेना लगैए। कैलाकि एहिके जरूरत छलैए जेनजी सबके एतेक मतलब कतेक दिन साइलेंस रहतै, इहो बात छलैए। लेकिन ई जे मतलब अपन सबके जे भौगोलिक अथी सब जे जरेलकै ओ चीज सही नहि भेलै हमरा जेना लगैए, ओहि सबके जरूरत नहि छलैए। जेना अहाँ सब नेता सबके घर जरेलहुँ, हुनकर सबके होटल जरेलहुँ, ओतऽ तक ठीक छलैए। अहाँ सरकारी भवन सब जरा रहल छी, एखन हम नगरपालिका देख कऽ एलियै, ई अपन सबके मंत्रालय देख कऽ एलियै, बहुते हमरा दुःख लागल कि ओ चीज सब बहुत जरूरी नहि छलैए हमरा जेना लगैए। आदमीके भगबऽके छलैए ने, फेर ओतऽके लेल आ फेर अहाँ जे नया अनबै अहाँ तऽ हुनका सबके रखबै कतऽ? रोडपर तऽ आब नहि रखबै, बिल्डिंग तऽ चाही। अहाँ सब तऽ बिल्डिंगे जरा देली नहि, भवन जरा देली नहि, ओ तऽ सम्पत्ति अपने सबके छलै, अपने सबके टैक्ससँ जे लऽ कऽ जे बनल छलै ओ तऽ अपन सबके छलै, हमरा से लागै। दोसर बात, आब एखन कैदी सब सेहो बहुते भागल छै नहि, बहुते अनसेफ फील कऽ रहल छै सबगोटा, फीमेले नहि मेलो सब एखन बहुत अनसेफ फील कऽ रहल छै, अपन घरोमे डरा रहल छै। ओहिमे तऽ केओ भी पर्सनल रिसीवी निकालि सकैए ने कि आब एखन एहन छै वातावरण तऽ हमसब रिवेंज लऽ सकै छी। दोसर बात जे अपन सबके ई सुरक्षाकर्मी सबके साथ भेलैए, अहियोके हम बहुत अगेंस्ट छी, हमरा बहुत दुःख लागल एहि चीजके लऽ कऽ। किछो होइ छलै तऽ अपना सब ओकरे सब लगमे जाइ छलै ने, हुनके सब लगमे जाइ छलै हेल्पके लेल कि हामीलाई यस्तो भयो त्यस्तो भयो। एखन तऽ कोइ नहि छै, आब कोनो चोरो पकड़ेतै, हमर सामाने चोरी हेतै, स्कूटर चोरी हेतै, ककरो दोकान लूटपाट हेतै तऽ अहाँ जायब कतऽ? 100 नम्बरमे केना कॉल करब? बात से भेलै। एखने हमसब भाट भटनी देख कऽ एलियै, ओतऽ सुरक्षाकर्मी सब एकदम थकान टायर्ड फेस लऽ कऽ गर्मीमे बैसल छै। हुनका सबके जरूरी छै नहि छलैए ने, हुनकर सबके तऽ सैलरी आबि रहल छै, एते भेलै ओसब तऽ अपन घर जा सकै छलखिन हँ, लेकिन ओसब एखन प्रोटेक्ट कऽ रहल छै, जेकि जिम्मेवारी अपन सबके छै ने कि अपन सबके जनकपुरमे बनल छलै ई बिल्डिंग, अपन सबके ठाउँ कनिके ठीक भेल छलै, अहाँ सब ओकरो सबके तोड़फोड़ जरबऽपर लागल छी। ओसब काल्हिसँ एखन पूरे प्रोटेक्शनमे लागल छथिन। तऽ हमरा उएह लगैए कि ई चीज सब जरूर एते जरूरी नहि छलैए जेना लगलै, कनि बेसी भऽ गेलै से। बहुत बहुत धन्यवाद। की नाम छै बौआ अहाँके? जी, हमर नाम राजन यादव भेल। हँ, अहाँ सबके आन्दोलन छलै जेनजी पुस्ताके आन्दोलन, नया पुस्ताके आन्दोलन छलै, अहाँ सबके केना लागि रहल यऽ आब अखनके माहौल जे देशके कोन रूपसँ आब देख रहल छियै? अखन ठीक छलै कि पहिने ठीक छल? ई देखबै तऽ ई जे तोड़फोड़ भेलै ताहिके तऽ विरोध छियै, कैलाकि एहिसँ तऽ जनते सबके की कहै छी कि नुकसान भेलै ने। ओ जे केलकै आन्दोलन केने छलै बड्ड बढ़िआँ छलै, तर ई तोड़फोड़ आग लागी ई सब जनते सबके नुकसान भेलै, तऽ ई तोड़फोड़ नहि करऽके चाही, एहिके विरोध छी। ई राज दरबार, सिंह दरबार ई सब जे जरा देलकै, ई जनते सबके ओ धन छलै ने, सम्पत्ति जनते सबके छलै, तऽ ई सब जरा देलकै, तऽ ई सब एहिसँ जनतेके क्षति पुगलै। भले आन्दोलन केलकै तऽ ओ उचित बात छलै, लेकिन ई सामान तोड़फाड़ नहि, सामान तोड़फाड़ नहि करऽके चाही। चलू, बहुत बहुत धन्यवाद। हँ, तहिना हमरा सबके बीचमे जे जनकपुर धामके आम जनता छथि, हुनका सब सङ्गे, स्थानीय सब सङ्गे बातचीत करऽके प्रयास करब जे ई आन्दोलनमे जे क्षतिपूर्ति भेल छै ओहिपर हुनका सबके की कहब छै। की नाम भेलै अपने? हम अवधेश कुमार मंडल। घर एहिठाम छै? घर एहिठाम 1 नम्बर वार्ड। ई जे जेनजीके नाममे कही तऽ अराजकता किसिमके जे ई तोड़फोड़, निजी चीजमे हस्तक्षेप, सरकारी कार्यालय सब जड़नाइ, एहिमे की धारणा छै अहाँ सबके? हमरा नहि बुझाइए जे एहिमे Gen Z, pure Gen Z एहन काज केने हेतै। जेनजी सबके जे काज छलैए जे ओकरा सबके सत्ता परिवर्तनके वा तख्ता पलटके काज छलै, ओ सब करऽके चाहै छलै। ओहिके लेल बीचमे हमरा बुझाइए कोनो अराजक तत्व सब मिलकऽ ई आगजनी केलकैए। ओ देशके लेल कोनो हालतमे नीमन बात नहि हइ। केनाहितो कऽ यदि समझाबी, मनके समझाबऽके कोशिश करै छियै जे कभी काल आन्दोलनमे एना होइ हइ, लेकिन एहन जे भेलैए एके बेर अरबो अरबके सम्पत्ति खरानी बनलैए, व्यक्तिके घर लूटलकै, व्यक्तिके दोकान लूटलकै, व्यक्ति सबके जे कथी कहै छै आगि लगा देलकै, आदमी सबके जारलकै, आ ओहिमे जेनजीके आदमियो सब मरलै, ओ सब कोनो हिसाबसँ नीमन बात नहि छै। एहिमे प्रशासनके आब कमसँ कम जेनजीओके संयमता अपनाबऽके आवश्यकता हइ। प्रशासनके सेहो आब एहिमे कनिका हस्तक्षेप कऽ कऽ ओकरा सबके कन्विन्से कऽ कऽ, कैलाकि अवस्था तऽ छै कनि अराजक, ओहिमे कन्विन्स कऽ कऽ ओकरा सबके शान्त कऽ कऽ आगू कमसँ कम देशके प्रहरीके केना आब अहाँ सब कन्विन्स करबै? किएक तऽ जे प्रहरीके तऽ घरसँ बेघर कऽ देने छै, तऽ आब हुनका सबके जे छै से ओ सब तऽ भगा देल गेल छै, तऽ आब ओ सब तऽ अहाँके कतऽ मतलब ठाँवो नहि छै हुनका सबके रहऽके, एक लेखासँ उजाड़िके भागनाइ भेलै। कि सुरक्षाके जरूरी आब अहाँ सबके नहि बुझा रहल छै? एकदम सुरक्षाके जरूरी हइ। अखन तऽ प्रत्येक व्यक्ति डरायल छै, प्रत्येक व्यक्ति अपना व्यक्तिगत घरोमे सुरक्षित नहि हइ। कारण काल्हि खुमन जे कोनो गलत आदमी आबिकऽ हमरे पर अटैक करत कोनो ढङ्गके, तऽ हम केना कऽ बचब, हम केकरा जानकारी करायब, हम केना कऽ अपन जानके रक्षा करब, अपना बाल बच्चाके जानके रक्षा करब, से अवस्था सोचऽवला बात छै। एहिमे अपनेके प्रशासन जे बैक भऽ गेल छै अखन, तऽ बैक कयल गेल, करायल गेल छै ओ बैक, आ ओकरा सबके कनि हिम्मत करऽ पड़तै। जगह जरूरी नहि छै, ओकरा सबके प्रेजेंसके अनुभूति, ओकरा सबके उपस्थित रहतै कतहु, ओकरा हमसब सब आदमी मिलकऽ, स्थानीय सब खास कऽ कऽ मिलकऽ, जे जे जगह पर छी ओहिठाम मनुष्य आदमियो छै, जे थाना छै ते आदमियो छै, ओ आदमी सब कमसँ कम यूनाइट भऽ कऽ ओकरा सबके सुरक्षा दी, प्रशासनके भी सुरक्षा दी आ ओकरासँ सुरक्षा ली, तेहन अवस्था भऽ गेल छै। बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छी जे ई छथिन सहयोगी संस्था नेपाल विकास समाजके ई अथी लगेने छथिन, लेकिन ओना कही तऽ सर सफाइ कर्मी छथिन। आ ओहूसँ पहिने ई एकटा जे छै से एहिठामके स्थानीय छथिन, नेपालके नागरिक छथिन, ओहि अनुसार से हिनकर धारणा सुनब। की नाम छै अहाँके? हमर नाम छथिन लीलम देवी मिस्तरनी। हम जनकपुर धाम उप महानगरपालिकामे काम करै छी, कुची कार कर्मचारी छी। काल्हि जे ई जखन ओहि परसो ओहिमे जखन जे आग लग्गी भेलै, आगजनी भेलै, तऽ ओहिठाम कतऽ रहियै अहाँ सब तखन? हमसब काज करैत रही, बहारैत रही, तऽ हो हल्ला भेलै, हमसब साइडमे ठाढ़ रही भेल। लेकिन एना जे जनकपुर धाम उप महानगरपालिका छलैए, एहिमे ई काज नहि होबऽके चाही, ई जराबऽके नहि चाही। रोडपर जुलूस निकालथिन, रोडपर टायर जरेथिन, ई ऑफिसमे जे आगि लगाकऽ जरेलखिन हँ, ई बात बढ़िआँ नहि भेलै, ई नीक नहि भेलै। कागज भेलै, आम लोक जनतेके भेलनि। ओहि नगरपालिकामे, जनकपुर धाम उप नगरपालिकामे कागज पत्तर जनतेके छथिन आओर जनतेके सब काम होइ छथिन। आओर रहि गेलै ई अहाँके कहू स्टेशनपर जे सार छथिन, इहो भनसारमे कागज पत्तर छलैए, ओहो सबके नहि जराबऽके चाही। कागज पत्तरसँ सब चीज होइ छै। आब आम जनताके कागज नगरपालिकामे छलैए, किनकर कार्ड छलै, किनकर कथी कागज छलै, ई बहुत समस्या होतै। आब एहन काम नहि होबऽके चाही, बहुत जादा भऽ गेलै। करऽके छलखिन हँ रोडमे। हमसब, हमरो सबके डर लगै हइ। आब हमसब केना सफाइ कर्मी छियै, हमसब 5 बजे सुबहमे उठिके अयबै, हमरो सबके डर लगै हइ कि केना काज करबै हमहूँ सब। एकटा महिला छियै, अखन एते कैदी सब जे छै से भागि रहल छै विभिन्न ठामसँ, एक दोसरके पर्सनल रिसिपी जे छै से निकालि रहल छै, दिन तऽ कटै छै, रातिमे कतेक जे छै से सेफ महसूस करै छै अपने घरमे अहाँ? रातिमे जे सुतै छियै तऽ हमरा सबके नींद नहि अबै हइ, एकदम टेंशन भऽ जे गेलै कि जनताके काज हमसब करै छलियै यऽ, हमसब साफ सुथरा करबै, जनता एते फोहर मैलामे नहि रहथिन। आ ई नगरपालिकामे एते जे भऽ गेलै से हमरो सबके कनि दुःख लगल बात। हमहूँ सब जे चलै छी तऽ घरमे अहाँ असुरक्षित महसूस करै छी? एकटा महिला छी, केओ कतहुसँ आबि जायत कि केना? डर लगैत रहै, कखनो आ जायत कोइ, कोइ मारय लगत, कोइके कोइ सुरक्षा तऽ नहि हइ। आब अपनेमे अपने के मारतै के कटतै से नहि हइ, ओहोके सावधानी करय पड़थिन आब सब बात। चलू, बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। कहै छै जे अखन के अवस्था देखल जाय तऽ केओ जे छै से सुरक्षित महसूस नहि करै छै, ओ अपन घरमे होइ या चाहे बाहर। एहन सा अवस्था भऽ चुकल छै जे किनको रिश्वी अगर केकरो सङ्गे छै, ओ निकालऽके प्रयास भऽ रहल छै। ई जेनजीके आन्दोलनके कही विफल पारबाक लेल किछु घुसपैठ सब कही तऽ एकदम जे छै से अखनो तक ओ हावी भेल छै। अगर अखन नेपाल आर्मी अगर नहि सड़कपर अबौ, अगर नेपाल आर्मी अगर जाहि तरीकासँ अखन नहि सुरक्षा अगर दौ, तऽ ओहि अनुसारसँ जे की करतै ओसब, जे ककरो घरमे आगजनी कऽ सकैए, ककरो जे छै से सबसँ जे कहै छै आदमीके जे जरूरी छै संसारमे, सब किछु आदमी कमाइ छै, ओ इमेज नहि कमाइ छै। लेकिन अखनके अवस्था ओहन भऽ चुकल छै कि जे अपना घरमे आदमी सब, जते महिला सब छथिन, ओहो सब सेफ महसूस नहि कऽ रहल छै। ई दुर्भाग्यके बात छै। अखन तक लए देख रहै तऽ ई जे अखन ई नेपाल कही तऽ रानीके राज भऽ चुकल छै। अखन तक लए कोनो लीडरशिप आगाँ तक लए नहि एलै। अखन तक लए जे राष्ट्र के पति छथिन, ओहो छथिन जे अखन तक लए सम्बोधन नहि कऽ सकलखिन हेँ। ई बहुत बड़का एकटा दुर्भाग्यके बात छै। जल्दीसँ जे छै से समस्याके समाधान हो। जतऽ कहाँ हरा गेल छै अखन जेनजी सब, किएक तऽ आगाँ आबऽके चाही, समूह समूहमे बैठ गेल छै, से नहि होबऽके चाही। आब जखन अहाँ सबके आन्दोलनमे जखन पूरे नेपाल अहाँ सबके समर्थन केलक, तऽ आब हिनका सबके जे छै से सुरक्षा देबऽके कार्य के करतै? तऽ ई काज अहाँ सबके छै। अखन पूरे जे रास्ता कही, हरेक सरकारी कार्यालय सब जे छै से पूर्ण रूपसँ जे ध्वस्त भऽ चुकल छै, ओहि सबके आब सर सफाइ के करतै? ई चीज सब समग्र बात जे छै से आब जेनजीके जे छै से अखन नेतृत्व लीडर करबाक चाही आ हरेक ठाममे जे छै से सबके समस्या बुझि देबाक चाही, से लागि रहल अइ। जाहि प्रकार अखन जे देशके अवस्था छै, ओ अवस्था एकदम अखन देखल जाय तऽ जमाडोल छै। हर आदमी जे छै से अखन ओतबे सोचै छै कि ई देशमे आब की हेतै, तऽ शायद आइ किछु परिवर्तन हेतै तऽ काल्हि किछु परिवर्तन हेतै, तऽ ताहि अनुसारसँ अखन आदमीके मनमे बात सब चलि रहल छै। जहिना जे छै से हमसब आम जनताके बात अपने सबके समक्ष रखलहुँ। अखनके लेल जे छै से टीवी टुडे ग्राउंड रिपोर्टसँ हम विदा लेब। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।